बाप रे। बौआ हम अबै छियौ। उल्टी लाली। हाँ बाबू। उल्टी किया होइ छौ? माथ घुमैया। माथ घुमै छौ? गे किछो खेलिया अकरम बगरम? किछु नहि। घुर्मी सेहो दै छौ? हाँ। हैं? हाँ। अगे ए हाँ। ई उल्टी भेनाइ तऽ ठीक बात नहि छै। हैं, तू सच सच बता ना, किछो खेलही हा तकर उल्टी छौ आ कि कोनो दोसर बात छै? देखी, झूठ नहि बजे, बुझली ना? सच सच बता जे बात की छै। ये बता न, कथी ला चुपचाप छै? हमर करेजा बैठल जा रहल है तो तू चुपचाप छी। ई जे उल्टी तोरा भऽ रहल छौ से की उ बात नहि ने छै? बाबू, हमरा से बड़का गलती भेलै। गलती? कोन गलती? हमरा पेट में धिया पुता छै। तोरा पेट में धिया पुता? हाँ। बाप रे बाप! गई। की भऽ गेल? अरे, कते आराम से कते आराम से कहि देलही, कते आराम से कहि देलही जे हमरा पेट में धिया पुता अछि। आगे केकर धिया पुता छौ गे? आँय? स्कूल के गेट पर लिट्टी बेचाबै छलियै, दोसर गांव के छोरा। करा ले ले मुँह काला, आँय? करा ले ले, आँय? आँय गे, ई सब करबा से पहिने कनिकबो नहि सोचलही बाप के संबंध हमरा में? कहने रही तोरा से बियाह करबो। तोरा से बियाह करबो? तू हमरा कहले? तू एको बेर हमरा कहले जे बाबू हम ओकरा से बियाह करबै? कही वाला रहे। आँय? तब तक छोरा के पूछलियै जे आप कहिया बियाह करबै, तऽ भागि गेलै। भागि गेलै? आँय? हाँ। आँय गे, के तोहर उमर की भेलौ ये गे? उमर कथी छौ तोहर? प्रेम करैत रहियै बाबू, लेकिन हमरा से बड़का गलती भेल। प्रेम? स्कूल भेजै छलियौ पढ़ै लए आ कि प्रेम करै लए? प्रेम करै लए? आँय? प्रेम केला तऽ केला, आँय? प्रेम केला तऽ केला, आँय? ई की केला? हूँ? सब प्रेम में अहिना करै छै गाय? आँय? तू ही टा नहि प्रेम, बहुते प्रेम केने छै। प्रेम में ई आँय? छोड़ा के झांसा में तू आबि गेलही? आँय? गलती आँय गे, भेलै हमरा। एक रत्ती भूजा खा कऽ तोरा तोरा सब चीज लऽ लेलकौ खिया खिया कऽ। नहीं मरि किया ने गेला जब बुझलही जे तोरा पेट में बच्चा छौ? हाँ, तोरा पहिने पता चलि गेल हेतौ, तऽ मरला किया नहि? हूँ? मरला किया नहि? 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 एको लक्षण ही आँय गे, की करबी आब? आब धीरे धीरे जे पेट बढ़तौ, पेट बढ़तौ, लोक सब जे जानतै, कतौ मुँह देखबऽके लायक रहबै? हूँ? लोक घरमे आबि कऽ जे छै ने, हूँ, जीनाइ मुश्किल कऽ देतौ। ई ओ गाम नहि छै जे पेट कऽ लेबही आ घरमे बैठल रहबही, लोकके पता नहि चलतै। स्कूल जे नहि जेबही तऽ मास्टर नहि पुछतै? नहि पुछतै? पुछतै ने गै कि घंटी काका तोहर बेटी किया नहि अबै छ? की कहबै कि हमर बेटी ढील कऽ लेलकै या पेट कऽ लेलकै? आँय गई, जो जो गई कुलछनी, ला मारिए दै छौ, ला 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 ला। काका घरे पर है कि की? बच्चा पगला उगला गेल खन? रे बाबू, पगलाइए गेल छी एकदम सँ। अखन हमर दिमाग जे छै ने, दिमाग के सबटा फ्यूज हमर गोल भऽ गेल छौ। बेटी जवान जान भऽ ओकरा पर हाथ उठबे शरम नहि होइया? इएह तऽ छै आ जे जवान भऽ गेलै ने, वएह टेंशन छल, वएह टेंशन। की चाहे छ कि शादी बियाह नहि करियो, मारि दिए, पैसा बचाबै छ? शादी बियाह रे, केहन बाप हेतै? केहन बाप? गरीब से गरीब बाप होइ छै ने, तकरो इच्छा होइ छै जे धूमधामसँ अपना बेटीके बियाह करी। हाँ, तऽ तहूँ जमाय करब ने। हुए। हैं? आब की कहियौ। भेलै की? की भेलैया एहि कुकर्मीके की कहियौ। स्कूल जाइ छलै ने से तऽ लेकिन छरे है, हमरो पता है। ई बात कतहु कहियै ही नहि बाबू, बुझलियै? ककरो नहि कहियै, हमर इज्जत प्रतिष्ठाके सवाल है, नहि कहियै। चोरी उरी ककरो कऽ लेलकै हन? चोरी कऽ लैते तऽ ओ क्षम छलैया। स्कूल के गेट पर एकटा भूजा वाला छलै, तकरा संगे प्रेम करऽ लगलै। एकरा पेट में बच्चा छै, के बियाह करतै एकरा से पता के करतै बियाह? वएह छोड़ा के खोजऽ ना, ओकरे से कराबऽ ना। जाइ छै कतऽ के छलै नहि छलै। अरे कबाड़ी वाला के, भूजा वाला के, एकरा सबके कोन ठीक कतऽ के छै। दोसरो ठामसँ आबि कऽ लोक भूजा बेचऽ लगै छै, आँय, दू पैसा कमाएके लेल। एकरा भूजा खिया खिया के एकर इज्जत लऽ लेलकै। एकरा पेटमे बच्चा आ छै। पहिले कहै नहि छला? नहि, नहि मालूम छल। आइ उल्टी करै देखलियै तखन पुछलियै तऽ कहलक बाबू एते बड़का गलती भऽ गेल, एते बड़का गलती भऽ गेलै। मारह ने ना। नहि भारिया, की करियै, की करबै आब, की करियै कह? के के एकरा अपनेतै? आँय? कतऽ जइयै हम, की करियै? फांसी टेंशन लगा नहि। लिया, फांसी लगा लिया। कुछ ने कुछ जे होइ है तऽ ओकर हल होइ है, भगवानो कऽ दे, बुझलह? एहि समस्याके हल भगवानो लग नहि छै। ककरो यदि कहबै जे हमरा बेटीके पेटमे बच्चा छै, चोराइए नुकाइएके बियाह यदि कऽ देबै आ काल्हि भऽ कऽ जे पता चलतै, आँय, तऽ की करतै? एकरा घरसँ नहि निकालि देतै? ई सब बात नुकायल छुपायल रहै छै? हैं, ई सब बात कतहु छुपायल रहै छै? काका, की बुरा करबै? नहि लगत एगो बात कहिया? सुन ने, एकटा काज कर बुआ, हमरा कनि मूसके दबाइ आनि दे, बुझली ने? हमरा तोरा हम विश्वास बुझै छ तोरा अभी हेडेक भऽ गेल है, बुझल है? एकरा रातिमे मूसके दबाइ खिया कऽ मारि देबै या कोनो एहन दबाइ आनि दे। हाँ, बड़ी उपकार हेतौ, बुझली? देखा काका, ओते टेंशन नहि ल। टेंशन केना देखा लिअ? तो टेंशन केना देखै नहि छी आकर टेंशन लिअ? टेंशन देखै छी तऽ हमरा अपने कुछ केना नहि टेंशन लिअ? आँय? देखा, एगो बात कुलक्षणी के तऽ मुँह देखै सुनबह छी। तब ना। की की सुनबो? सुना। अगर तोरा ज्यादा ही टेंशन होइ है हाँ तऽ एगो बात कहै ला छियै, अगर तोहर मंजूरी हुए तऽ। बात एहन कह, हाँ सुनबो तकने जे बात एहन कह, हाँ, ताकि ई हमरा जिंदगी से दूर भऽ जाए, हमरा जिंदगी से दूर भऽ जाए। जिंदगी से दूरे वाला बात है, बुझलह? बता, बता, जल्दी बता, बता, जल्दी, जल्दी बता। एहन मन है तऽ हम शादी करे ला तैयार छी, हम शादी कर लेब। रे मजाक करै छै? हैं, ओ भूजा वाला तऽ हमरा, भूजा वाला तऽ हमरा जे छै से दुख दऽ के गेबे कयल आ तू अयला हम मजाक करै ला रे, मजाक करै ला? एहसान करै छियै, बुझलह? एहसान बुझल नहि करै छियै, तोहर दुख तकलीफ आकर तकलीफ देखै छियै तऽ हमरा रहल नहि जाय। ओनाहितो हम शादीशुदा नहि छी, बुझलह? आ तोरा मजाक लगे एहि टाइममे? मजाक करैके वक्त है? हम मजाक करबह? हम दिल से कहै छियै कि हम शादी करै ला तैयार छियै, बुझलह? ई सब जानै कोई दिक्कत नहीं है। एकरा पेट में ककरो बच्चा छै, तू बियाह करबी? ऊपर वाला हैं? सब देखे, ओहि बुझलह? बच्चा के तू तू अपन नाम देबही रे? देबै। देख, समाज तोरा माफ नहीं करतो, तोरा घर में कोई नहीं काका, अपनेतो। समाज से हम देख लेबै, बुझलक? आ समाज की देखते? कहबै हम ही प्यार कर छलियै, हमर वाला बच्चा है, हम शादी कऽ लेलियै। आओर कुछो के की करत? रे बाबू, हाथ नहि जोड़ा काका। ई उपकार हमरा पर कऽ देला तऽ बुझी हम गंगा नहा लेलहुँ। हाँ। नहि टेंशन, आप टेंशन तोरा लैके जरूरते है। आब ई हमर टेंशन भेलै। हम हमरा से शादी करबै? आँय, बस चलू तऽ। तोहर भाग्य नीक छलौ हा, बुझली, जे ई बियाह करै लए तैयार भऽ गेलौ, नहि तऽ तोरा तऽ हम मारि देबे टा करितियौ। बौआ, एकटा काज कर, कतऽ बियाह करबिही तू ही बता। कतऽ करबै? एहन करऽ कोनो व्यवस्था जे सेनुर तेनुर हँ अभिये दऽ देबै। हम कहबै चटपट बियाहके लिए। हमरा हमरा टेंशन होइ छल कि गाँव समाज की कहतै, ओहि दुआरे हम बियाह कऽ लेलियै, बुझलक? यानी कोनो गाजा बाजा बैंड कुछ बाजा नहि, किछु कुछ नहि? नहि। हँ, एना करबै तऽ लोक कहतै कि हँ प्यार करै छलै तऽ शादी केलकै। यानी सिन्दूर दऽ कऽ सीधे घर लऽ कऽ चलि लऽ जेबै? जेबै आ बादमे अपन जे जेना होतै होतै। अच्छा। चलू। तऽ हम नेने आबै छियै सिन्दूर, बुझलियै? लेने आब। हम सिन्दूर लेने आबै छी। देखियौ, आब जे भेलै से भेलै, आब ओकरा बारेमे भूलि जाउ। आइसँ आब अहाँके सब जिम्मेवारी हमर आ हमरा कोइ टेंशन नहि। ककरो बच्चा रहै होतै तऽ हमरे बाप कहतै, बुझलियै? ओहि लए टेंशन नहि है हमरा। ले बाबू। बौआ भगवान के तऽ हम नहि देखलियै, लेकिन तोरा रूप में हम भगवान के देख लेलियो, बुझलियै? चल।